अपने देख रहल छी टीवी टुडे। टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। हम ज्योति। शुरू करी जनकपुर धाम उप महानगरपालिका में निर्माण कयल गेल घर सब प्रदेश 2 सरकार सोमदिन हस्तांतरण करत संबंधी समाचार सब। जनता आवास कार्यक्रम अंतर्गत जनकपुर धाम उप महानगरपालिका में निर्माण कयल गेल घर सब प्रदेश 2 सरकार सोमदिन हस्तांतरण करत। जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 23 बिंदी में 79 घर परिवार आ वार्ड नंबर 12 कुआ रामपुर में 45 घर परिवार क कुल 124 घर परिवार के नवनिर्मित घर हस्तांतरण करऽ लागल अछि। भौतिक पूर्वाधार विकास मंत्रालय 3,50,000 के दर से कुल 4 करोड़ 34 लाख के लागत में निर्माण केने 124 टा घर सब विपन्न, दलित, लोपोन्मुख, अल्पसंख्यक, मुस्लिम तथा अति सीमांकृत जाति आ समुदाय के निःशुल्क रूप में हस्तांतरण करऽ लागल भौतिक पूर्वाधार विकास मंत्री जितेंद्र सोनल जानकारी देलनि। आर्थिक वर्ष 2072-73 से शुरू भेल जनता आवास कार्यक्रम अंतर्गत 2076-77 धरि में प्रदेश 2 के 8 जिला में 4064 घर निर्माण भ चुकल जनता आवास कार्यक्रमक संयोजक समेत रहल प्रदेश सभा सदस्य परमेश्वर शाह बतौलनि। कुल 8,745 घर निर्माण के लेल समझौता भेल मध्य 4,681 घर के निर्माण कार्य संपन्न होबय बाकी रहल भौतिक पूर्वाधार विकास मंत्रालय जनौने अछि। प्रदेश 2 के 8 जिला में जनता आवास कार्यक्रम अंतर्गत घर निर्माण हेबाक क्रम बढ़ैत गेल मंत्रालय सचिव रामाधार शाह बतौलनि। एहिसँ पहिने केंद्र सरकार विपन्न, दलित, लोपोन्मुख, अल्पसंख्यक, मुस्लिम तथा अति सीमांकृत जाति आ समुदायक लेल निःशुल्क रूप में आवास निर्माण करऽ जनता आवास कार्यक्रम संचालन करैत आयल छल। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा दहाल नेपाल समूह नेता योगेश भट्टराई प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के बिना कोनो हद के पद त्याग कर पड़बाक बतौने छनि। ओ समूह निकट प्रेस संगठन नेपाल के प्रदेश नंबर 2 स्तरीय जमघट के रवि दिन जनकपुर में संबोधन करैत भट्टराई एहन बतौलनि। ओ कहलनि, सम्मानित सर्वोच्च अदालत के फैसला से आइ संविधान बचल अछि। यदि संविधान के मृत्यु भेल रहैत त हमर सबक रास्ता सड़क मात्रे रहैत। बाट पर से फेर संविधान के पूर्ण जागरण करितहुं, मुदा संविधान बचला से हमर सबक लेल बहुत अनेक विकल्प सब अछि। आब विषय प्रतिनिधि सभा धरि पहुंचल अछि। सर्वोच्च अदालत के न्यायाधीश सब संविधान बचाव हेतु विवेक पहुंचौने बतबैत आब सांसद सब ओहन विवेक देखाबऽ के समय आयल भट्टराई बतौलनि। न्यायाधीश सब संविधान बचाव विवेक से काज केलक अछि। ओ कहलनि, प्रतिनिधि सभाक सदस्य सब संसद के इज्जत प्रतिष्ठा बचाव के काज में गलती करत जेहन हमरा नहीं लगैत अछि। ओ संविधान ऊपर गंभीर आक्रमण केने प्रधानमंत्री ओली के पक्ष में खाड़ भ क प्रतिनिधि सभाक सदस्य सब अपने मृत्यु पत्र में हस्ताक्षर नहीं करबाक सेहो दावी केलथि। प्रतिनिधि सभाक सदस्य सब अपन मृत्यु पत्र में अपने हस्ताक्षर नहीं करत। ओ कहलनि, संविधान ऊपर गलत हस्तक्षेप क क प्रतिगमन में ल जेबाक काज भेल छल। 3 करोड़ नेपाली के भाग्य आ भविष्य ऊपर खिलवाड़ करैत सनकी निर्णय केनिहार प्रधानमंत्री के तह लगाबऽ नहीं सकल त प्रतिनिधि सभा मृत्यु पत्र में हस्ताक्षर करत। ओ दोहराबैत कहलनि, प्रतिनिधि सभा अपन मृत्यु पत्र में अपने हस्ताक्षर करबाक काज नहीं करत कहि हमरा विश्वास अछि। सामाजिक क्षेत्र में निरंतर क्रियाशील रहैत आयल जनकपुर धाम स्थित दशरथ युवा कमिटी एहि वर्ष सेहो महाशिवरात्रि पाबनि धूमधाम के संग मनाओत। 2066 साल से प्रत्येक वर्ष मनाबैत आयल महाशिवरात्रि एहि वर्ष सेहो भव्यताक संग मनाओल जेबाक कमिटीक अध्यक्ष लव कुमार झा जानकारी देने छनि। कमिटी एहि वर्ष सेहो 3 दिवसीय महाशिवरात्रि पूजनोत्सव आयोजना करत ओ बतौलनि। अध्यक्ष झा फागुन 26, 27, 28 गते होबयवला 3 दिवसीय महाशिवरात्रि महोत्सव अंतर्गत बृहद सरसफाई, कलश यात्रा लगायत मेला के समेत आयोजना कयल जेबाक जानकारी देलनि। महाशिवरात्रि के अवसर में सांस्कृतिक कार्यक्रम के समेत आयोजना कयल जायत। महोत्तरी के गौशाला उद्योग वाणिज्य संघ प्रथम गौशाला महोत्सव के आयोजना करऽ लागल अछि। संघ रवि दिन एक पत्रकार सम्मेलन के आयोजना क क ओ जानकारी देने अछि। गौशाला उद्योग वाणिज्य संघ के आयोजना में आगामी चैत 6 से 17 गते धरि महोत्सव आयोजना हेबाक उद्योग वाणिज्य संघक अध्यक्ष रामराजा प्रसाद शाह जानकारी देलनि। कोरोना महामारी अस्त व्यस्त बनल व्यापार के चलायमान बनाबऽ के उद्देश्य के संग महोत्सव आयोजना होबऽ लागल बतौलनि। बीतल वर्ष आयोजना कयल जायत कहल गेल महोत्सव कोरोना संक्रमण के कारण स्थगित भेल छल, मुदा एहि बेर तोकल गेल मिति में हैत अध्यक्ष शाह दावी केलनि। महोत्सव में विभिन्न किसिम के स्थानीय स्तर में उत्पादित सामग्री के स्टॉल खाड़ क क प्रदर्शनी में राखल जायत अध्यक्ष शाह के कहब छनि। महोत्सव में एकटा स्टॉल के 10,000 आ स्थानीय व्यवसायी के 5,000 रुपया मात्रे तोकल गेल पत्रकार सम्मेलन में ओ जानकारी देलनि। स्थानीय व्यवसायी के स्टॉल शुल्क में 50% छूट के व्यवस्था कयल गेल बतौलनि। प्रदेश 2 के बीरगंज स्थित एक सोना दुकान से 25 किलो 160 ग्राम चांदी के अवैध गहना सब बरामद कयल गेल अछि। बीरगंज महानगरपालिका 6 स्थित शुभ लाभ गहना दुकान में अवैध रूप में भंडारण क के राखल गेल उक्त परिमाण के चांदी के गहना सब बरामद कयल गेल। अवैध रूप में भारत से चोरी पैठारी क के चांदी तथा चांदी के गहना सब आनि क नुका के रखने गोप्य सूचना के आधार में जिला प्रहरी कार्यालय प्रशासक खटल टोली गहना बरामद केने जिला प्रहरी कार्यालय प्रशासक प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक ओम प्रकाश खनाल जानकारी देलनि। ओ दुकान में खान तलाशी केला पर दुकान के लॉकर भीतर राखल गेल 13 किलो 104 ग्राम आ दुकान भीतर रहल दोसर कारी झोरा में 12 किलो 56 ग्राम क कुल 25 किलो 160 ग्राम चांदी के गौर गहना बरामद कयल गेल बतौलनि। दुकान के संचालक फरार रहल तथा हुनक खोजी भ रहल डीएसपी खनाल के कहब छनि। बरामद कयल गेल ओ गहना सब आवश्यक कार्यवाही के लेल राजस्व अनुसंधान कार्यालय पथलैया 12 के जिम्मा लगाओल गेल परसा पुलिस जनौनी अछि। नेपाल में रवि दिन थप 78 गोटे में कोरोना पुष्टि भेल अछि। एहि संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 2,74,143 पहुंचल अछि। तहिना कोरोना के कारण थप 1 गोटे के मृत्यु भेल स्वास्थ्य मंत्रालय जनौनी अछि। नेपाल में हाल धरि 2774 गोटे कोरोना के कारण जान गुमाउनी अछि। तहिना रवि दिन थप 82 गोटे कोरोना मुक्त भेला से हाल धरि 2,70,407 गोटे नेपाल में कोरोना के जीतने अछि। हाल नेपाल में 962 गोटे आइसोलेशन में आ 68 गोटे क्वारेंटाइन में छथि। तहिना हाल धरि 21,62,936 टा पीसीआर कयल गेल मंत्रालय जनौनी अछि। आगामी चैत 28 गते होबयवला जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघक निर्वाचन के लऽ कऽ व्यापारी सब बीच दौड़ धूप शुरू भेल अछि। उद्योग वाणिज्य संघ के नया नेतृत्व चयन के लेल मिति घोषणा भेल संगे चुनावी तैयारी में जुटल व्यापारी सब एखन तैयारी आर बेसी तीव्र बनौने अछि। एखन जनकपुर धामक व्यापारी सब दिन भरि अपन काज में व्यस्त देखल गेलाक बादो साँझ होइते व्यापारी सभक भीड़ यह विषय में विमर्श कऽ रहल सहज रूप में देखल जा सकैए। व्यापारी सब गोप्य रूप में अपन रणनीति तय करऽ में तल्लीन देखल जा रहल अछि। व्यापारी सब 1 महीना पहिनहि से अपन आफंत आ नातेदार सबके घर प्रतिष्ठान में पहुंच कऽ अपन पक्ष में पहल कऽ देबाक लेल आग्रह करैत आबि रहल अछि। ओ सब एतबे मात्रे नहि भऽ कऽ मोबाइल में मैसेज अथवा फोन कऽ कऽ सेहो सबके आग्रह करैत आबि रहल बुझबाक में आयल अछि। जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ के वर्तमान अध्यक्ष रहल ललित शाह फेर उम्मीदवारी देबाक चर्चा रहलाक बादो आब आबि कऽ ओ अपना उम्मीदवारी नहि देब कहि स्पष्ट कऽ चुकल छथि। अध्यक्ष पद के लेल जितेंद्र प्रसाद शाह, जितेंद्र महासेठ, अनिरुद्ध शाह, विकास चौधरी लगायत व्यापारी नेता सब आकांक्षी देखल जा रहल छनि। मुदा अखन धरि कोनो भी अध्यक्ष पद के उम्मीदवार औपचारिक रूप में उम्मीदवारी घोषणा नहि केने अछि। जितेंद्र प्रसाद शाह वर्तमान वरिष्ठ उपाध्यक्ष छथि तऽ महासेठ वर्तमान महासचिव। अध्यक्ष पद के लेल उम्मीदवारी देबऽ इच्छुक उम्मीदवार सबके आब उद्योग वाणिज्य संघ के नेतृत्व करब ओतेक सहज नहि हैत। व्यापारी सब में उद्योग वाणिज्य संघ प्रति देखल गेल वितृष्णा, पछिला समय खसकैत गेल जनकपुर धाम के व्यवसाय, व्यवसायी पलायन लगायत के चुनौती सब ओकर सभक समक्ष अछि। जनकपुर उद्योग वाणिज्य संघ के निर्वाचन नजदीक भेला के कारण जनकपुर धाम में व्यापारी नेता सब सेहो छथि तऽ कई अनुभूति भऽ रहल एक व्यापारी बतौने अछि। समाजसेवी डॉक्टर शंकर प्रसाद उप्रेती के 97 वर्षक उमेर में आइ निधन भेल छनि। 50 वर्ष धरि रोगी सबके सेवा केने डॉक्टर उप्रेती नेपाली कांग्रेसक झापाक पुरान नेता एवं राष्ट्रीय सभाक पूर्व सदस्य सेहो छथि। पछिला किछु वर्ष अवस्था अस्वस्थ भेलाक बाद ओ बेटा डॉक्टर संजीव उप्रेती संग काठमांडू में रहैत आयल छलथि। भारत से एमबीबीएस समाप्त कऽ 10 वर्ष सरकारी सेवा में काज केने डॉक्टर उप्रेती थप 40 वर्ष झापा के शनिश्रे में बसोबास कऽ कऽ ओहि क्षेत्र के रोगी सबके निःशुल्क इलाज केने छलथि। विक्रम संवत 2046 के परिवर्तन के बाद कांग्रेसक दिस से 6 वर्ष धरि राष्ट्र सभाक सदस्य रहल उप्रेती पंचायत विरोधी आंदोलन के क्रम में बेर बेर कारागार भोगने छलथि। झापा आसपास के जिला में डॉक्टर बा नाम से चिर परिचित उप्रेती निस्वार्थ जनता के सेवा केने छलथि। हुनक दाह संस्कार रवि दिन पशुपति में कयल गेलनि। एहि बीच नेपाली कांग्रेसक सभापति शेर बहादुर देउवा उप्रेती के निधन प्रति दुख व्यक्त केने छनि। सभापति देउवा आइ शोक विज्ञप्ति मार्फत हुनक निधन से अपना एक पुरान संगी, पार्टी एक निष्ठावान अग्रज आ समाज अथक समाजसेवी गुमाउने जनौने छथि। देउवा हुनका प्रति श्रद्धांजलि अर्पण करैत शोक संतप्य परिवारजन में संवेदना प्रकट केने छथि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दिए जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।